हम कहै छी न अभी हमरा न जाय के मन हबो नी। घीच देबै थप्पड़ लगा के, चुपचाप चलू। तोरे के चलू घरे। आओ चुपचाप। ये 20 बेर कहली न लाउ तैयो। ये कोना छियै ये? कनका बाहर निकलू त। ये नहीं सुनै छियै? बहिर भ गेल छियै। ये निकलू ना बाहर। आ के ओत हल्ला कैले छी? अबै छी रुकू ना। चलू न घरे। चुपचाप रहू सब कह देली ग। आ के एत चिल्ले कथी भेल? कला छी चिल्लै ले। नहीं नहीं, अहाँ एगो बात कहू त अहाँ के दिमाग नाम के चीज ह कि नहीं ह? हमरा देवर के अपना प्यार में कले फंसा के रखना छियै। हे उल्टे हमरा दूरा पे आ के हमरा पे चढ़ के बाजै छी। आय हम अहाँ के दौड़ के कथी घर में से जे चुप कर के लाबे से चिल्लै ले छी। हट लू डांट लू हमरा लगे नै कला आबी हमरा घरे। देखू भौजी, हमरा दुगो बात कहै छी हम बर्दाश्त कर लै छी, एकरा अहाँ कथो न कह सकै छी। हां हां ओकरा किछो कहला हम कहबै, उ त अहाँ के बहू छी ना, जेहे कहिए से हम कूद उठै छियै। ए देखू देखू दूरा चढ़ के जेहे मन में आबे सेहे ने बोलू। कथी अहाँ हमरा दूरा पर कथी बेइज्जती करे ला आइलिया? आय खिनाबे आइली हमरा? जाओ अपन दौड़ के ले जाओ घरे। अहाँ मारू पीटू गरियाओ जे कुछ भी करू, हमरा दूरा पर अहाँ कुछ न कर सकै छी, से बात याद रखू। आइ गे बेशर्मी, तोरा एको रति लाज शरम नहीं हो? आइ गे तोरा देखरा बरबर बरबर बेटा बेटी हो, हैं जब जुआन भ गेलो बेटा बेटी आ तैयो तू कुकरम चाल चलै छे। देख बेसी न बोलू त झोटा पकड़ के ताई लसरियाबो। चलू न भौजी, कनका छुई के देखी त होता। देख लिया चलू न घरे, घरे चलू न। अहाँ मुंह बंद करके राखू, एक शब्द ना हमरा बीच में बैस सकै छियै। आइ गे निर्लज्जिया, तू अपन गोर हाथ समेट ले न त हमरा से बुरा इंसान तोरा कोई नहीं भेटतो। झोटा पकड़ पूरा गांव में घिसियाबो। आइए देखे छी कि ना अपना भौजाई के ये बेइज्जती करे पर लागल छी ना, हमरा बड नीक लगे नहीं आके बड खुशी मिली तो हम जानै छी। देखू भौजी, अब बेसी सीरियस हो रहल बात हम कहै छी, चुपचाप चलू यहाँ से पहले अभी चलू। हम कहली त चलू न चुपचाप, हम कहली त फरिया कराबे। चलू भोला भोला के तो फंसा लेलक धोचिया रे धोचिया न त लड़ न, ओकरा चलते तोरा हम छोड़ देलियो न त अपना नंगटीनी रूप तोरा देखा देतियौ। हमरा से लड़े अभी घर पर चढ़ के त हिम्मत कहाँ दूना। सर कोनी न बिछता के हमरे पता के जब बेसी से माथा गरम भेलु साथ खोल खाल के बेच देबो नहीं जाके सखुआ बाजार में त चिचाइत रही। हमरा भौजी के कोन जरूरी रहे ओकरा दूरा पर जाके फालतू के टेंशन बना के धऽ देत रहिए दिमाग में। कथी होती सोचित हमरा बारे में हमर जानू बोलू बेइज्जती करे आयल रहे दूरा पर चढ़ के। कितने समझेली भौजी के न जाओ न जाओ, न रहती गेल झगड़ा करे तो सब बात बराबरे रहती। ले ऊंच हो गेली हबे नहीं देखते हम। ये आइ जा बैसल छी राति पे, चलू ना खाना नहीं खेबै? जाओ ना हम ना खेबै। आइए त भूखे प्यासे कई दिन रह सकबै? आय नहीं खेबै खाना कहियो ने? अहाँ के बियाह करे के मन या त हम फर्स्ट क्लास लड़की देख के अहाँ के बियाह करा देब। हमरा ना चाही फर्स्ट क्लास, बुझली? बियाह न करबे आब हम, देख लेब अहाँ बियाह न करबे। कुट्टी में जाके बाबाजी न बन गेल ना त फेर की, लेकिन बियाह न करब। अच्छा ठीक है, अहाँ बियाह नहीं करब लेकिन काम धंधा तो करब ना, खेती पाती तो करब ना। से हम कला करब, से हम कला करब। हम कहै छी बियाह न करब त खेती पथारी या काम धंधा कला करब हम। त पेट में दाना कतऽ से एतै? जते खाइ छी से कतऽ से एतै? देखू भौजी, हम आके अभियोग कहै छी बुझली, हमरा जानू जोरे हमरा बियाह करा दू, टेंशन खत्म हो जाए हमरा, हमहूँ हंसी खुशी से रहब, जे काम कम ना से करब। हे उ बात सपनो में नहीं अहाँ सोचब, कहाँ धरती आ कहाँ आसमान, कोनो किसिम से जोड़ी मिलानी खाइया हैं? उ दुईटा धिया पुता के माय है, तोरा परसा में जोहन बियाह कर लेबै ओहन मौगी सा तो लोग मुड़ी उठा के जिया देत। अहाँ भैया के जिया देते लोग, ताना मारते कि नहीं मारते? मारते त मारते। हम कहै छी हमरा प्रेम हो गेल ओकरा जोरे। हां अहाँ के ओकरा जोरे प्रेम भ गेलै, लेकिन ओकर दुईटा धिया पुता के हाल की होत अहाँ जो बुढ़िया मौगी से बियाह कर लेबै त से बारे में सोचै छी अहाँ? कते स्वार्थी छी अहाँ। त सुन लू भौजी, हमहूँ फाइनल बात कहै छी कि जब हम बियाह करब त हम अपना जानुए से करब, न त न करब, बुझलिए? हाँ त अहूँ एकटा बात के गिरा बान्हि लिअ, ई सपना कहियो ने हम पूरा होबऽ देब, चाहे भले अहाँ के सुधार के भेजो पड़े हमरा। कह देली ना भैया जोरे अहाँ फाइनल कर लू, हम अपना जीत पर अड़ि गेली त अड़ि गेली। हाँ जाओ जाओ, हम अहाँ भैया से बतिया लेब, कथी कहले त अहाँ के भैया गोली मारि देतै, अहाँ जे जे कहबै से नहीं होतै। कथियो मौगी पढ़ा उड़ा के खिया देने हमरा देवर के से नहीं चाहे, एको बेजी हमर बात सुने के कोशिश नहीं करे है। की करू? अब तो ओकरो घर में पता चल गेलै आ हमरो ये टोला में सब गोरा के जानकारी भ गेलै। काने काने बात सब तरफ फैलल जाए को हमरा बेटा के ना बिहार में पता चल जाए। नहीं एना हाथ पर हाथ धरला से नहीं होते, कुछ करे पड़ते। रुक हेलो। हाँ बोलू ना, बोलू ना जानू कथी भेल? ये हमरा तो बहुत टेंशन होइए। केना है घरे सब चीज ठीक ठाक हबा ना? तो तोरी के कथी ठीक रहती, हमर भौजी नाक पर माछी न बैठे दै छै, सब बातचीत खोल के कहिए देले तैयो कथी हो जाइ छै कथी न मानबे न करै छै। हे सब बात छोड़ू आ यहाँ पहले जल्दी से अकेले में हमरा भेटू तो। हाँ काम है यहाँ से हमरा। अच्छा ठीक है ठीक है, सुनो ना जे जगह पर भेटित रहली ना अपने सब वही जगह पर आओ, आओ जल्दी। अब राखू जल्दी अली हम। बाप रे बाप जाए पड़ते अभी न तो जुलुम हो जाते। देखे छे छोरा के हम क्या बेर फोन कर देली अभी तक आवे के नाम नहीं है। यो भौजी। हां बाबा सुनो सुनो बैसो। कहू ना बौआ नहीं बैसब, हमरा जरूरी काज है। कहली ग भौजी बम बम के नहीं कुछो कहै छै, नहीं समझाबै छै ओकरा? केना नहीं समझाबै छै बौआ, समझाबैत समझाबैत त हम अपने थाकि गेलिए। मचरुआ जिद धेना है, कहै छै जब करबो तब हम वएह बुढ़िया मौगी से बियाह करबो, त केना ओकरा हम समझाउ बुझाउ? त कथी अहाँ के देवर जे नहीं माने त अहाँ सब समाज के रीति रिवाज तोड़बे? देखू भौजी एकटा बात समझा रहल छी, यदि जे अहाँ सब नहीं मानबे आ समाज जे एक्शन लेत त अहाँ सबके अहूँ सब पर बहुते भारी पड़त। हम तो ओकरा समझाबे के पूरा प्रयास केलिए लेकिन समझाबे नहीं केलकै। हम कथी करू? अहीं से किछो कहू न ओकरा भेटत त समझाउ बुझाउ ना। देखियो यदि एना नहीं माने है एकरा 2 महीना 3 महीना के लागी धऽ दियौ थुनिया में, अपने मन शांत भऽ जेतै, बुझलियै? अहाँ सब त हमरा कहै छियै समझाबै छियै बुझाबै छियै, लेकिन यहे बात ओ मौगियो के जाके जे कहबै तब न ठीक रहते। ओ मौगी त इहे समाज के छियै ना, हमर भोला भाला देवर के फुसिया पनिया के ओकर जिंदगी बर्बाद करे पर उतरि गेल छै मौगी। आ गेबो के लिए ओकरा समझाबा तू उनटाले हमरे कहे तोरा मारबो पिटबो हमरा दुआर पर से भाग। देखियो ओकरो समझेबे करते, बुझली ने? ओहो बढ़िया काम नहीं केलकै ने, ओ कोन बढ़िया काम केलकै यो? दू दूटा धिया पुता है तब एना करतै। ओकरा हम सब भेटबै त ओकरो कहबे करबै, लेकिन अपना देवर के पहले सबसे पहले टाइट करबै। बौआ ओकरा त हम समझेबे करबै, आब ओकरे टेंशन से ओकर भइयो कहै छै हम विदेश से आबै छी। हां त बढ़िया जगह समझाओ, बुझली ने? न त ई चीज बहुते भारी पड़त। कह त केहन भ गेली, एकर भैया भौजी कते मेहनत करके पढ़ेलकै लिखेलकै, लेकिन एकरे कही पढ़ल लिखल मूर्ख। कहाँ रह गेली? एते इमरजेंसी फोन पर बोला लेलक आ कहाँ रह जाइ छी अपने? यहाँ तो समय कोई देख लेती ओहनो आगि लागल है अभी, आ बाते न बुझी छै। अभी तक न आले। यहाँ छी यहाँ छी। तोरी के कहाँ लेट लाग जाइत रहे यहाँ के? तोरा काबे पड़ी कथी कहली सुन ना। कहू ना। देखियो अब काना कानी सब कोई बुझ गेली, आप बैसला से कुछ न होती, कुछ करे पड़ते आप बुझे छी कि नहीं? तोरी के हम कथी कहू, अहाँ से बेसी टेंशन आ प्रेशर हमरा दिमाग पर हो, बुझली? कथी करू कोनो उपाय अहीं दूबल के हमरा। ये तो वही लागी तो बोलैली है। देखू बम बम आप बहुते भ गेले की अब लास्ट उपाय इहे हब कि अहाँ हमरा जोरे बियाह कर लू। बाप रे बाप केना हम बियाह कर लू? अहाँ के मालूम न हब, न रहत मालूम त एगो बात जनबे करी छियै, हमरा घर में हमर भौजी लोहा बरसबै छै, लोहा बरसबै छै, मालूम हब? तो लोहा बरसबी त हम की करू? हमरा फिर हमरा जोर से बजवाए हमरा पिट रहा। हम कहै छी भैयो न मानै छै भौजियो खिलाफ है त अकेले हम कथी करू? आइए अहाँ के भैया न मानिया भौजी न मानिया त ई बात के हम ठिका ले ले छी। गांव समाज सब गोरा जान गेलै आ हमरा बदनाम कर के छोड़े पर लागल छी, आ हमरा से बियाह नहीं करब। आय हे भगवान, से हम अहाँ के कहाँ कहै छी कि हम अहाँ से बियाह न करब? पहले हम ई कहै छी कि हमरा घर के आगि जे लागल से मुझाबे दू, ताहिके बाद सोच के बतियाए। हे अहाँ बेसी हमरा लगिन बात नहीं खेलाउ, बुझली कि ना? हम सब बुझै छी अहाँ मर्दावा सबके चाहे, अहाँ हमरा जोरे प्यार नहीं केली, खेलवाड़ केली, अहाँ हमर जिंदगी बर्बाद केली। जाओ हम नहीं बजै छी। कैला अहाँ काने लगी? चुपू ना चुपू ना। आ ठीक है सुनो सुनो हमरा जे अहाँ कहब से हम करबै, मन हब ना अहाँके बियाह करेके। चलू चलू अभी कर लै छी बियाह। सच सच न त झूठो? चलू ना, चलू जे होते देखल जेतै, चलू। ये भौजी, सबसे पहिला अहाँ अपना नैहरा में फोन करू, अहाँ अपना मम्मी पापा से पूछू की सलाह विचार दैया। हम अपना घर के गार्जियन तो हम अपने छियै, हम जेहे करबै से हेतै। एगो बात कहू तऽ भौजी, आब उ कते दिना पढ़तै लिखतै? आब ओहो जर जुआन भेलै, आब शादी विवाह नहि कर देबै तऽ केना होतै? अंगना घर में असगरते काम धंधा करैत करैत परेशान भऽ जाइ छियै। आब हमरो देवरानी एतै तऽ हमरो कनिका काम हल्का होतै ना। अहाँ बहिन के तऽ हम देखने छी भौजी, ये बड़ सुंदर बड़ सुशील। हम तऽ चाहै छियै कोनो भी हालत में अहाँ बहिन से हमर देवर के बियाह भऽ जाय। ये अहाँ बहिन का हमर देवर के जेना लगै छै लगतै राम सिया के जोड़ी। आ होतै तऽ हमहूँ बात करबै ओकरा से ने, तऽ हम अहाँके कहै छी।